गे दैया, गे दैया, गे माय, गे माय, गे हम लुटि गेली, बर्बाद भेली, गे दैया, गे दैया। चलू ने, गाम जाइ छियै, चलू ने। माय तऽ हेबे ने कयल छै, भौजी छै, ओतऽ जेबै तऽ घिनेबै नहि अहाँ। अच्छा ठीक छै, अहाँ जएह कहबै ने सएह हम करबै, चलू। कमाइत खटाइत रहितै तऽ एना नहि ने हेतै। 3 दिन पर जाइ छियै, झोरा के झोरा, बोरा के बोरा लाबै छियै। टेंशन नहि लिअ, एक दिन एक दिन अपना आरके हमहूँ कमेबै ने तऽ कहियो ने कहियो दिन भगवान बदलि देतै, बुझलियै ने? धौ, की दिन बदलतै? अहाँ तऽ तेहन छै ने से कमाइ खटाइ लए नहि जाइ छियै, बुझलियै ने? चलू ने तऽ भाभी आर लए चलू, किछो किछो लऽ लेबै, माँगि लेबै, बुझलियै ने? सब दिन माँगे चाँगे खाउ सब दिन। अहाँ कमाइतियै तऽ नहि ने एना होइतै, नहि ने हम 3 दिन पर नैहरा जैतू आ नहि ने माँगि कऽ आनितू बोरा बोरे हमरा भैया भौजाइ तऽ दैया। पहिले अहीं ने घिनबऽ लगै छै तऽ हम ओहिठिना जाकऽ नहि घिनेबै? हँ, तऽ ओतऽ नहि अहाँ एते बाजबै। अच्छा चलू, नहि बाजबै, ठीके छै, चलू। हमरा सलाह से लैके छै भौजी सबसे सब कुछो। ठीक। हम चाउमिन खियाब संगे चाटिए, हम चाउमिन खियाब संगे चाटिए, आ गोरकी घुमाएब मिथिला हाटिए, पता रे की घुमाएब मिथिला हाटिए। कते दिन से प्लान बनाबै छली कि दुनू प्राणी मिथिला हाट जाब घुमे ला, आइ देखियो उ दिन आइबे गेले की। ये हमरा तते मन होइ छल कि मिथिला हाट में कतना बड़का बड़का पोखरी छै, बड़का बड़का झूला सब छै। ए आ नाव तैरे वाला सेहो है कर। आ भनसा घर में से खेबे मकई के रोटी, मरुआ के रोटी, मौसरी के रोटी आ माछ खेबे। हमर त मन के बात अहाँ बुझि लेली। हां हां हां, चल चल दुनू गोटा लेट चलू, भऽ गेल। चपारी कनी लगा दै छी अच्छा, सगला। लगा, गेट लगा, गेट लगा आ बढ़िया से ताला मारि दियौ, बुझलियै? आ दुनू प्राणी निकलि जेबै। लगाओ, बंद कर। की छियै यै? ओ दा। हाँ भैया। नीक छी? हाँ, हम बड़ नीक छी। गोर लगै छै भैया। नीके रहू ने, वहाँ नीके रहू। अचानक फोन नहि कलही आ चलि अयली। भैया, हाँ, हमरा मोबाइल में रिचार्ज खत्म भऽ गेल छलै तऽ कहले कि चलि जाइ छियै। बुझी हम सब प्लान बनबै छलै मिथिला हाट जाके, लेकिन प्लान आब कैंसिल भऽ गेल। चल, कोई बात नहीं, बैस बैस बैस, खाना पीना खो। कथी कहलियै? कथी कहलियै? कहलियै कि प्लान आब कैंसिल भऽ गेलै, आ बहिन बहिनो चलि तऽ केना जेबै मिथिला हाट घूमे? आब दोसर दिन प्लान बना के जेबै, जहिया छुट्टी रहतै हमरा काम के तहिया। अहाँ सोचो केना सकै छियै कि प्लान कैंसिल भऽ गेलै? बुझियौ हाँ? तऽ नेमहान एलै घर में तऽ नेमहान के हम छोड़ि दियै? ओकरा स्वागत भागत नहि करबै? चलि अली ने तऽ अपन बैठ के खतै। सोचा नहीं चल बैठ। नहीं, आब नहीं जेबै। दियौ खाना पहिले निकाल के दियौ, खाना पहिले निकाल के दियौ। दियौ दाइ, बैस पाहु, बैस बैसू बैसू बैसू, बाड़ी आबि के छी दियौ, नहीं खाना तन के दियौ। कतऽ से चलि अली के जाने गेलियै हैं। आराम से। अपना घर में गुंजाइश नहीं होइ छै से चलि अबै छै 2 दिन पर छिछियाइ लागे भीख मांगे। कहली की तब हम जाइ छी के चौक चौराहा से, दुनू गोटा के दियौ खाना पीना, दियौ आ खुआ के आराम जाइ करब। छियै, अथी कथी कहै दालि भात तरुआ छानि दिअ। हाँ हाँ, घर में, घर में जे है परवल के, आलू के, बैगन के तरुआ हाँ हाँ छानि दियौ। जा, हम आबै छी। खा कऽ देबै बहुत पता नहीं तन टुनके वाला नहीं थन आय। हमरा कल के चल मिथिला हाट लग तोरा चलबो घूमबे लागे, बड़का बड़का नाव पर तोरा हिलबा घुमबो। अच्छा टुनके वाला हमरा पानि पर फेर देलक, पानि पर फेर देलक। ई तो छी के जानि गेल कतऽ से चलि अलियै आया। कनिया के लाज शर्म लगिया है? भीख मंगा, भीख मंगी सब भाई के बाप के धरे न पलाई चलि लिया, 2 दिन पर छिचियाइ लागे से के कमाई ना कदी घुर लागे लिया देने हैं। भीख मांगे से नहीं होत से 2 दिन पर छिचियाइ लागे चलब छी भीख मंगी सब। बाबा पोता तोरे खातिर आयल छै ने, तू जे कमाइती खटाइती तऽ हम नहि ने भाई के दुआरि पर आबितियै। मानता छै ने बाबा पोता, तोरे हम मारऽ लगियो, बुझली ने? तो जा ना ओनी, जाओ ना फिर तो पिछले मिथिला हाट घूमे लगे अपन से के फसला अपन के निकल जा ना फिर तो जा ना। भौजी और से के कारण मिथिला हाट आई नहीं गेले घूमे हम सब से, बुझलियै? भौजी, एना कथी लए बाजै छियै? हमर भाई बाप गरीब घर में बियाह कर देलकै आ घर वाला कमाई नहीं छै तऽ की करियै? गरीब घर में बियाह शादी नहीं कर देलक, 10 लाख रुपया खर्च कर के बियाह शादी कैलिए आ हम 10 रुपया भीख मंगा के मिलल तऽ हम कतौ आके किस्मत न रहे उहे तऽ की करबै? कतौ से निक कर खोज के लाबै? कोन के छी, के छी, कोने विचार नहीं लगे अपना बो के कमा के खेत से नहीं होइत भीख मंगा सब कहीं के। की करबै, कमाइ तऽ छियै मगर बेमारिया आदमी छियै। बोरा आर उठबै छियै ने तऽ शरीर फक फक करऽ ओहो लगै छै। एते मोटका बौ समरी आ सीमेंट के बोरा गुनी उठिया से। तऽ बेमारिया शरीर छै तै ने उठायल नहि होइ छै। ओ बुझाइ है ई सब एना नहीं जतै, जले कोनो न कोनो चाल नहीं चलबै तले ई सब भागे वाला नहीं है। कोनो न कोनो हमरा आइडिया लगबऽ पड़तै तब एकरा सबके भगलाबऽ पड़तै। मर्दाबा, तू घिना देलही ना, बुझली ना? तू घिना देलही ना। चल, पहिले तू घर चल, तब तोरा हम बतबो। ई एते अहींके भौजाइ अहाँके अथिये छै हैं? कहू तऽ, हमरा ठुनका लगे कते जोरसँ मारलक, दाँत निकलि टूटि जाइत अखन। हाँ ये हमर मोटकी दाइ हाँ। दालि भात तरुआ बना देने छी, दुनू प्राणी खूब बढ़िया से खा पी लिअ। तहन हम कनी गाँव से घुमि के अबै छी, हमर साथी सब आयल छी ने, ओकरा सबसँ कनी भेंट कऽ के अबै छी। ठीक छै, कनी खा तऽ लेब। भौजी होतै, अहाँ नहि रहब, चल आयब। हाँ हाँ, चलि एबै, हम किया रहबै? हाँ। हमर तऽ घर द्वार है, अहाँके घर द्वार नहि तऽ अहाँ ने भगबै। कथी बाजि देली, सॉरी सॉरी, अहीँके ने घर द्वार यऽ। जाइ छी, कनी अबै छी। अच्छा होतै भौजी। होतै होतै। रे मोगी गे, चल ना, दालि भात तरकारी तरुआ आर बनल छै, चल ना जल्दी खाय ला, चल ना। रे बौआ पोता, तऽ हमही टा खेबै? हमरे टा कोनो भूख लगल छै? तोरो ने भूख लगल तोरो छै? चल ना, चल चल ना, चल चल चल। आदमी तऽ आदमी आ मालो जालो के खाना हमरे बनबऽ पड़ै छै। क्या ने गेलियै? ये क्लास वाली दीदी। के भेल यै? कहलहुँ ना पोछन टोटल संग कामे बात। और काम लगवा चलि आबै छी। की भेल? ये दीदी, कनी सोना चानी हमरा राखि लिअ ना। सोना चानी? आइये ओते दिन से तऽ हमरा सोना चानी कहियो ना देने छली। की बात छै, चोरा तोरा के लिए की? ए दीदी, केहन बात बहै छै? अहाँ तऽ जानिते छी, हमरा घरमे बक्सा टा रंग के नहि छै, तऽ हम कतऽ धरबै? अनाहि तऽ कने दिन लागि राखि लिअ ना। ए सुनू ने, अहाँ बात नहि हमर बुझै छियै। पूरा गाम मे शोर छै, हमर तऽ घर वाला दारू पिया छियै, आ ई जे हम राखि लेब ने, साँझ मे तऽ मुनसा तेहन छै, मारबो करतै। ये दीदी, बेचियो ताला ला। ताला मारि के राखि दू बढ़िया से, चाबी धरू ये संगे। ताला तोड़ि दै छै हमर घर वाला तऽ घर वाला संग हमर दुनू अते बेटा जेठका जे हमर ये राम सुनर बौआ, ओ तेहने छै। दीदी, कुछो नहि होतै, कनी राखि लिअ ने, हम नहि हट जेबै। आ लाओ, जब अते कहै छियै ने तऽ राखि लै छी। राखि बुझलियै? लिअ, देखियौ ने मंगलसूत्र। लाओ, पहिने चेक कर लै छी ने तऽ फोन। चेक कर ठीक लिअ छै ने। काल्हि बना एबै उलहन दै लए। अच्छा, दूगो मंगलसूत्र यऽ, एगो पायल यऽ, कानो मे यऽ जेना। हाँ, छोटकी मे। कानो मे यऽ। अच्छा चलू, तीन गो कान मे यऽ। ठीक छै, राखि लै छी हम। ठीक छै, हम लेकिन जाइ छी। सुनू ने, समय पर अपन लऽ ले जायब, नहि तऽ फेर हमरा नहि कहब चोरी आ किछु आयत तऽ। कुछो नहीं होते, अहाँ बढ़िया से ताला मार के राखि दो, संग चाबी देने रहू अहाँ। अच्छा। हम ठीक जाइ छै। छी। हेतै हेतै। ठीक ठीक। बाप रे बाप, क्या नहि गेलियै कनिया क काल्हि भने तऽ हमरा बजेबो नहि करै छल, आइ एलै ई सोना चाँदी रखबै लए। क्या नहि, कोनो ने कोनो तऽ हमरा अथी बुझाइयो, कोनो ने कोनो दालिमे जरूरे काला छै। गे दैया, गे दैया, गे माय, गे माय, गे हम लुटि गेली, बर्बाद भेली। गे दैया, गे दैया, गे हमर सबटा सोना चानी चोरी भऽ गेल। गे ओते प्यार से हमर घर वाला बना के देने चल के दूगो मंगलसूत्र नया डिजाइन के, अपन जे पायल से हमर चोरी भऽ गेल। गे गे हम केना जीबै गे? जा जा। गे माय गे। ये की भेल? कथी लए कनै छियै? देखियो देखियो, ये माय मरि गेल? हमर माय किया मरल? तऽ बाबू मरि गेल? ये हमर बाबू गेल मरल। ये कथी लए कनै छियै? भेलै की? ये हमर सबटा सोना चानी चोरी भऽ गेलै ये। सोना चानी चोरी भऽ गेलै? ओ बजे पायल आ दूगो मंगलसूत्र आ देने छलियै बना के सोना के, से चोरी भऽ गेलै। अरे तऽ घर में के चोरी केलकै? ई दिन देखा ने, घर में के घुस गेलै? अपना घर में है के? दुइये प्राणी छियै हैं, तेसर के है? हाँ, के चोरी केलकै हमरा पता छै। पता तोहर बहिन, तोहर बहन है चोरी केलकै, दोषी धोचा। हमर बहिन बहिन चोरी केलकै? हाँ। है, एहन बात तू कहै छी? ई सब चोर चुहारे जे चोरी करतै। ए तऽ एक यार भीख नेभान। मंगा, भीख मंगी सब। नेभान, ये दाई। ए, की भेलै? उठ इधर आओ। की भेलै? इधर आओ, इधर आओ, इधर आओ। तो नेभान, अरे की ओना भेलै? केना हड़बड़ाइ छी? की भेलै? कहली कि हमर कनिया के गहना जेवर देखलियै हन? नहि यौ भाईजी, हम नहि देखलियै। दाई। हाँ भैया। कहलियै कि हमर कनिया के पायल छलै, मंगलसूत्र सब छलै, कनि एकटा डिब्बा में बंद गहना जेवर जे देखली हन? ना भैया, हम तऽ नहि देखली? देखलियै। देखली? अहाँ झूठ नहीं बाजू, उहे दुनू टा लेने आय। हम चल गेलियै घर से निकल के अपना साथी से अबै छी भेंट करे, तऽ हाथ दुनू प्राणी आ खा पी लू, हम चल गेलियै, ई दुनू टा चोरैने आय। आगे केहन भऽ गेली गे? केहन भऽ गेली तू? भाई के दूरा पर, भौजाई के दूरा पर इहे दुआरे लिहन कि गहना जेवर चोरा के लऽ जा आ घर में उठा कर आ नमहन अहाँ के भऽ गेली चोर उचक्का कही के। भैया, हम नहि चोरी केलियै। जकरा हम एते करै छी से सब हमरा घर में भैया, करे। हमरा पर विश्वास कर ना भैया, हम नहीं ले लिया। तै घर में के है? हम दू प्राणी छलियै, दू प्राणी तू छी, आ हम तऽ छलियै मार्केट के चौक तरफ गेल रहियै, आ हमर कनिया गेलै गाँव घुमै ला, दुनू प्राणी छलियै, दुनू चोरा लेली गहना जेवर। भैया, हमरा पर विश्वास करो ना भैया, हम नहीं लेलियै, हम तऽ खा पी लेलियै, सुति रहलियै। गे भौजी के, भाग हमरा घर से बीता, गे मंग जरौने बीता, कविता, भाग हमरा घर से। देखियौ देखियौ देखियौ। तो पंचरा छुट्टी ले आ भाग हमरा घर से, दुनू टा निकल। भौजी, अहाँ केहन बात कहै छी? एते दिन हम चोरे नहि छलियै, आब हम चोरनी भऽ गेलियै। हमरा भौजी कहि नहीं सकै छै, भौजी कहि नहीं सकै छै, नहीं तऽ कहि दै छियौ, नहीं तऽ चार चार फाड़ दूनी, तऽ निकल हमरा घर से। है, सही बात कह। आई ले भनवा के, ले भनवा के, ई देख, ई एकरा देखि ले भनवा के। गमा में कोरी फुटल है, गमा में कोरी फुटल है। मार, धुन मार, में चोरी वाला धंधा भैया करै छी। भैया आँय? सुना ना हमरा घर ई चोर चुहार रे, कहे रे, के रे, चोर रे, रे, ये कनिया लिया अपन गहना जेवर हम जाइ छी गंगा स्नान नहाय लए पकड़ू पकड़ू नहीं ये गहना जेवर कथी लए दे अहाँ झगड़ा छै कथी लए मेहमान के मारै छी आँय? एहि के मतलब ई गहना जेवर अहाँ के नहि छा रखे ले अखन तऽ कनिया कनि देर एक घंटा पहिले गेल छल हमरा दै लए कहै छै कि राखि लिअ हम जाइ छी हम कतौ जेबै ताहि खातिर हम तऽ कही हमरा घरमे ताला नहि छै से कहै छै अरे तोरी के एहि के मतलब हमरा बहिन बहिनोई के भगावे के लेल ई चोरी के अथी फंसा देल इल्जाम लगा देलक चोरी के इल्जाम लगा खबर बा आइ हमरा मारलक महाभारत उठा देबै महाभारत चलू थाना पुलिस करबै चलू जा, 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 जा। भैया भैया बिना मतलब के हमरा घर वाला के तू मार चलू ना आइ महाभारत उठतै चलू अरे नेमान एते गरमाय किया छी नहीं, नहीं। आब हमरा पता चल गेल कि नहीं। गहना जेवर कत्ता छला की छला ये नहीं छला। केहन यहाँ चोरी घर केलक वाली कोइ। आँय केहन घर वाली अहाँके यऽ से कहू तऽ अहाँ सब शांत हम कहै छलै नीक छै ई बना चक्रवर्ती वाली कनिया केहन छै बौआ केहन एक नंबर के हेहर की कहै छी? आइ सुनू तऽ मेहमान लोक घर में जे आबै छै मेहमान बुझै छियै मेहमान के हमरो भगवान समान इज्जत मान सम्मान दै छै अहाँ कनिया केहन की तकै छै चलू ना अपना के थाना पुलिस चलू धोची आबि के पूरा खेल के बिगाड़ देलक और पूरा भंडा फोड़ देलक के दिया के दिया की होते नहीं होते कुछ नहीं फुराया हमरा कि माय गे चलू थाना अपना के चलू जाउ ने भाई। नहीं नहीं चुप ना मार एकरा इलाज नहीं करै छी हमरा ना। बड मार मारलक ई सब नहीं हम अहाँ नहीं सब मारब। गलती भऽ गेलै नहीं हमरा नहीं सब नहीं, हम नहीं मारब हम अहाँ सब अहाँ सब अपने के सुन अपने एहन भऽ गेल। सुनू ने कनि अहाँ ओ कनिया तऽ कनिया अहूँ तऽ मुख मेहरा भऽ गेलै तहन कनिया के जेना बात बजै छै अरे कनिया कनी देर के लिए हम विश्वास कऽ लेलियै कि सही में दुइये प्राणी छै तऽ दोसर विश्वास के कऽ चोरेतै लेलियै। लेकिन एकरा छोड़बै नहि गय चिकन मौगी चोरनी आरो दाबे धऽ देतै देखे देखिके कर करनी। क्या तो आदमी के तोरा सके बोले नहीं मेरा घर मारे छोड़ दे नहीं मारियो ठोस गहना अपन जाइ छियौ हम फेर जाओ जा। छोड़ दो भैया की होता हमरे ने कहलकै हम छोटकी ननैद छलियै ताहि दुआरे कहि देलकै नहि बहिन कहलक। गलती भऽ गेल बड़ भाई समझ के हमरा माफ कऽ दे बुझली नहीं, नहीं, हम ई पाप नहि गलती करब। भऽ गेल भाईजी, पाप की नहि कहै छै करब। कोनो कोनो घर द्वार में तेहन छुतहरनी मौगी चलि आबै है ना जे दोसर के कर कुटुम आबै है तऽ देख के ओकरा जलन होइत रहै ननद आबै है चाहे कोई कुटुम सब या तकरा जलन हो हे। लेकिन एना नहि कहै के चाही बहिना अपना को चलू। बहिना का छोड़ करे भऽ के बढ़िया सब कुटि देबो हरामजादी कही के दाइ एकर बात के बुरा नहि मानी की करबी शुरुए से एहन एकरा नैरा में नहाइते करत होते भाई भौजाई सब ते दुआरे ना करे है हमरा सबके दिक्कत छै भैया ताहि ने चलि आबै छी हमर घर वाला नहि कमाइ छै ताहि ने अगर हमर घर वाला कमेतै तऽ हम तोरा दुआरि पर कहियो ना अबितियै तब तऽ हमरा देखै लए तोरा सपना हेतौ बुझलक ना सही बात कहै छह दाइ सही बात सुन कहलो कि ले कुछ रुपया हमरा पास ले तब राशन पानी सब लऽ अइहा बुझली खरीद के लऽ अइहा हम बुझै छी कि नमहान के काम काज नहि लगे है तें दुआरे ले ले आ कोशिश करिहा कि नहि आवे की ओते पर नमक रोटी खइहा लेकिन ओते ससुरे में रही ठीक छै भैया हम जाइ छियै जा तऽ जाइ छी। जा नमहान हाँ गोर निकल लगै छी भैया हाँ, जा। हम जाइ जाइ छियै छियै। ठीक है जा जाओ जाओ और अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह तकै छियै देखलियै हमरा घरमे केहन घटना घटलै आँय अक्सर जे गाँव समाजमे एहन एहन घटना होइत रहै है बुझलियै तऽ एहन गलती अहाँ सब नहि करब जेहन गलती हमर बहू केलकै।